हां ये दोस्त की भाई साइकिल चलावे चलावे खराब लागल पैरो और दुखाय छै की कहब। चलो चलू ने जल्दी चलू ने। बक हमरा अपने चप्पल टूट गेल बुझलिए। चप्पल टूट गेल टूट गेल टूट गेल त हम ओकरा की करबै। जाओ न हटिया पे चप्पल किन के ले घर पर जाती है। चलू रास्ता में आते दुकान पर मिलते न किन देब के काट करे त खुटी यार घर से रखै छी। हां भाई अरे कहलियो आवाज लगाही ने दोकान यार त ढेरिक ने छै। हां त तब ने हरेक माल वाला सामान छियै त हरेक माल वाला छियै आवाज लगेबी तब ने ग्राहक यार सुनतो त अइतो। हां अब जाइयो 20 रुपया में चार्ज पर 20 रुपया में चार्ज पर हरेक माल आबि गेल। नवका डिजाइन वाला नवका डिजाइन वाला। अब जाओ 20 रुपया में चार्ज पर 20 रुपया में चार्ज पर। राय से जत्ता बान्हने छै केहन हम नहीं जाब जाओ हमरा रे भाई टांग दुखा गेल। की भेलिए गिट्टी गड़ गया रोड पर हम नहीं जाब। देखै छी ओतऽ एगो आदमी आवाज लगाबै छै 20 रुपया में चप्पल ओतऽ चल ठीक छै चप्पल लेने आबै छी। साइकिल लगा दियो ने बाबा साइकिल लगा दियो ने। 20 रुपया में चार चप्पल अरे चार चप्पल आवे जा जाओ चार चप्पल भाईयो हे हे यो बाचे रास्तो कम छै तारा सर में लगा केना दै छै चप्पल भाई साहब। ये की लेना यो यो हमरा बहु चप्पल लेने छै। हां बहु लगबै कनिया ल ओ या या कनिया ए कनिया ल नै मेहरारू ल मेहरारू ल। मेहरारू ककरा कहै छै यो उखैर में जे समाठ रहै छै। नै यो तोरे के बात घर वाली कहै छै बहु के बहु के बहु के बहु के ए जकरा सिंदूर दए के नै आनै घर वाली के कनिया के कनिया कथि होइ छै ए तोरा कहै छै बड़ा बुरले बात छै कनिया दोकान खोलले छी की खोलले छी। हां बुरले बढ़िया छै। केना चप्पल केना दै छै बोल हे मौगी वाला चप्पल लेबै ई चप्पल लेबै। सर लगा दियो 20 रुपया में चार चप्पल 20 रुपया में चार चप्पल एक जरा चप्पल तू ले एक जरा हम ना पहले तू ले एना कर 20 गो टका दै छी दुगो चप्पल हमरा दे दिए दुगो हमरा दोस्त के दे छी। ना ना पहले तू बैठो बैठो 20 रुपया में चार चप्पल मिलै छै। अयो बैठो ने अरे हम ना देब अहाँ के अंतिम में ऐसा बैठो लियो मत हलिया 1 2 3 4 अरे बाप ई केहन आदमी के रे भाग गेल। ए मर्द पहले की भेलियो हेबे पागल छी अहाँ कहलिए 20 रुपया में चार चप्पल अहाँ त मारैये के शुरू कयल हो। बाते त भेल रे 20 रुपया में चार चप्पल ई नै ने कहलो चार गो चप्पल दए देब। झूलो भाई दुकान वाला त बड़ा गलत कर छी हेबे ए ए पर पर भागलो हे पर पर हे अरे भाई 20 रुपया में चार के चप्पल ले जाओ चलू ये चलू जा चल आप की करबी तब हमरा गेलै त खैर देलिए सार के चार चप्पल देलिए 20 गो रुपयो आमदनी पैसा लिया अहाँ के चप्पल हे अहाँ के त पैसा ले ले दे। हां हे बोले हे बोले हां भाई मोबाइल देखे त फुर्सत हे या हमें ई चप्पल हाथ सैंडल ले अहाँ ले लेना भने ले चल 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 दोस्त बा सैंडल दोस्त बाप चोदी बेटा केकरो बात ही बात कहिए ने। अरे तीन आदमी जान छै और के जान हे इहो ने जान एकरा एकरा के लिए त सब हल्ला के पागल छी की। चलो चल आब नहीं ना करते। हमर नाम छै वेदानंद दास साहेबनगी। हमर नाम है विकास कुमार। नमस्कार प्रणाम हम दिलीप कुमार एंड दिलीप दास अहाँ सबके प्रणाम चरण में गोर लगै छी प्यार से प्रणाम करै छी। अगर कुछ हमरा सबसे गलती भऽ जाए हुनका माफ कऽ देबै। मिलै छी अगला वीडियो में। राजा राम मैथिली कॉमेडी के सब्सक्राइब करू। धन्यवाद धन्यवाद। तब देखलहुँ ई वीडियो एहि आधारित पर छलै कि एखन गो आदमी उल्टा खोपड़ी के दिमाग वाला आदमी सब छै। केहन दिमाग वाला तऽ अखन देखलियै कोई चप्पल बेचे रहे तऽ ओ चप्पल के आधारित पर बेचे छलै आ देखे वाला कोनो और ले वाला कोनो बात पर चलि गेलै। तऽ भाई कोनो भी काम करू तऽ सोचि समझि कऽ करू आ बुझि सोचि कऽ करू आ एहन नहि धोखा धोखीमे जाओ कोनो काम करै लए काम कए कऽ कोनो चलि आयब। अगर ई वीडियो नीक लगल हैत तऽ लाइक और सब्सक्राइब और कमेंट जरूर करब। मिलै छी हम सब अगिला वीडियो में। बाय।